कहियो माहुर खा के मर जाई, पियल न छोड़ब त कुछ कर जाई। झाड़ू उड़ू छोड़ पहिले खाना खा लिअ, हम खा लेलियै, कनि जाइ छी घुमै लए, बुझलियै? ये कतऽ अहाँ चलि जाइ छियै हरदम? काम काज करबै से नहि होइए अहाँके पता काम यऽ काज हम बाबू खोजि बूढ़- लेलियै हन, बुझलियै? तऽ कहियासँ जेबै अहाँ? अरे जे लड़काके साथे खोजलियै ने, ओ 3 महीना बाद जेतै कहलकै। 3 महीना बाद एके साथ चलेके है, तऽ वएह दुआरे हम रुकि गेलियै, कहलियै ठीके है। भगवान। नहि कहै छै जे पूत भेल नहिए ने डोरा डोरि बाँटि कऽ रखै छै, है ने? एक बात कहू, ई 3 महीना अहाँके 3 महीना कम लगैए? जकरा घरमे 3 दिन गुजर हमरा तऽ करनाइ शक होइ मुश्किल छै ने रहै कभी छै। ओ 3 महीना कहलियै हन आ जेबै नहि, हमरा तऽ से बुझाइ छल कि विश्वासे नहि होत हमरा ओकर पर। बात छोड़ू, हम अपना भाइके फोन करै छियै। अगर बाहरे जायब अहाँ तऽ हमर भाय ओतऽ काम लगा देत, अहाँ निकलि जायब 2 दिन। यही अखन हमरा नहि जाइके मन करे, किया जबरदस्ती कहै छै कि जाओ जाओ जाओ? ये अहाँके दिमाग सटकि गेल हन, आँय? हमर दिमाग सटि कमेबै गेल? नहि तऽ केना घर परिवार चलतै से कहू। किछु दिन से अहाँके व्यवहार हमरा नीक नहि लागि रहल यऽ। व्यवहार नहि ने परिवर्तन भऽ गेलै हन व्यवहारमे। भइए गेल हन अहाँके। एक देखियौ, अहाँ अहाँ रहियै जे कहै छलियै 5 मिनट हमरा लगमे बैठू, तऽ नहि नहि, काम छै। देखी, काम छै। कथी ला कनिया से बाताबाती करै छी? हम नहि बाताबाती करै छी, इएह बाताबाती करे कहै है कि अहाँ चेंज भऽ गेलै। हम चेंज लगै छियै हौ कहीं से? नहि, से तऽ चेंज नहि छै। लोक आर तऽ कोनो शिकायत एखन नहि कहलक हमरा बेटा। बता। शिकायत वाला बात नहि छै, काम काज नहि करै लए तैयार होइ छथिन। ए, शादी एखन नया नया भेल रहै, कोन एखन साले भरि शादीए के भेलै, तऽ की जे है से धरफड़ रहियै, कमेतै। बस इएह बात समझा रहल छी कि अभी हम मोन घूमै बढ़ा के रखने छथिन। एहिमे मोन बढ़ा। बाल बच्चा जनम जेतै ने तखन तऽ ओकरा दोसरा के आगे जेतै। हँ, अहाँ ई सोचू ने कि कहीं ई हमरा हाथ से बेहाथ नहि भऽ जाय, आ ओहन हम छेबो नहि करी, बुझलियै ने? जाहि दिन हमरा हाथ से बेहाथ हेबै ताहि दिन तऽ हम भूलि जायब कि जे हमर अहाँके जे घरवाला टारगेट कहै के छल उएह छै। टारगेट मुद्दा कहै। हम ने बुझै छियै कहाँ से फेकै छियै। ओहन बात तऽ कहियो सोचबो नहि करब। हमरा तऽ अपने आपमे गर्व होइए जे अहाँ सनके से हमरा मिलल हन। कहै छै सातो जनम अहीं हमर से एहने सोच रखू कि हमरा एहन ककरो केहनो भेटबो नहि। सुन्दरी आबि जाइ छै तऽ ककरो दिस थुकबो नहि करै छै हमर घरवाला। दियौ। ई बात बाबू तऽ ठीके है बेटा, बा होशगर है ई। ई जेते जेते स्थिर जे बेटा। तोरा लग है कि ककरो हम नाम गाम हंसेबे नहीं, तोहरा नहीं। के? आइ तक नहीं कलिए से आप करबे हो? अच्छा, 2-4 महीना और रुक जो, कोई बात नहीं, जहिया इच्छा होतो देखी। बाबू वएह पैसा तऽ। लाबा, किराया भाड़ा। देखी, बाबू से सीखी, देखी ज्ञान दे के। हँ, करू, दुनू बाप बेटा एके रंग करू। हमरा कथी छै? हमरा तऽ घरमे खाना चाही, बस्तर चाही, फैशन चाही, बाल बच्चा कोनो जनमत चीज कमी नहीं ने होय है, हम छी ना। कमी दै छियै आ चाहे कमी है। हाँ, कोनो कमी नहीं। कोनो कमी ओते कमेने रहिए ओते है, बुझलियै ने? यो लोक जखनी घरवाली घरमे आबै छै ने तऽ ओकरा सब बात सोचैत रहै छै, सब बात ओ देखै छै। जे औरत घर बसबै वाली रहै छै तऽ ओ घरके बारेमे सोचतै ने। घर उजरे के काम भऽ रहल है, बसबे करते घर। बाबू के खाय ला दियौ, जाओ। जाउ। बाल खा ला बच्चा बाबू, बढ़िया बाल बना। बच्चा होते ने अपने सुधरि जेते, अपने कमाए लगते, तेरे टेंशन के लगे। ठीके छनि, बड़ नीक, बड़ नीक ज्ञान दैत रहै छथिन ठीक हरदम। छै, बेटा खा ले। हाथ खा पर धोने धोखा आबै छै, खा ले, निकाल। आँख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से। हम चाहै छी कोइ नहि बुझाय, ई बुझाय भंडोल करबाके रहत। हमरा एते शरीफ गाँवमे कोइ नहि भेटै तेहन लागि रहल छै, लेकिन हमरा एहन कहाँ रहि गेल छलियै आँय? कखन से ठाढ़ छियै तऽ? आधा घंटा से ऊपर भऽ गेलै, बुझलियै? आ हम कहै छियै आब एतै तब एतै, अहाँके मालूमे है कि हम दोसर गाँव से अबै छियै से तऽ अहाँके बुझल यऽ। चौरिये चौरिये हम ओते पैदले अबै सवेरे छी। चलू ने, बुझलियै? कोनो ने कोनो रास्ता में भेंट भऽ जाइ छै। जब तक गाँव पार नहि करै छियै तब तक भेंटे हो जाइ ई छै तऽ गौआँ होइत सब। होतै, सही बात है। बुझलियै? हमरो भेट जाए, लेकिन नहि तऽ की हम कहू? अपने बेचैन रहै छी कि कते जल्दी अहाँ लेकिन से हम बेचैन नहि रहैके किएक अहाँ खातिर हम कते शपथ क्रिया केने छी। ये कोइ बुझै है कि हम अहाँ प्रेम करै छियै? कोइ आ बुझे जेतै तऽ हमरा कोनो टेंशन यऽ? टेंशन नहि। हमरा गाँवमे तते शरीफ बुझै, हमर तऽ घरवालीके कनिको शक नहि होइए, हमरा बाबूके कनिको शक नहि, एते विश्वास करै है। अहिना कहै छी जे विश्वास बनेने रहू ने, बस भऽ गेलै, हम दुनू भेटैत। ए, अहाँके देखे से एगो चीज याद आबे है। की? कि जज्बात इश्क नाकाम न होय देब। आहा। जज्बात इश्क नाकाम न होय देब आ दिल की दुनिया में कहियो शाम न होय देब, आ इश्क के हर इल्जाम हम अपन सर लऽ लेब, लेकिन अहाँ के कहियो बदनाम नहि होय देब। वाह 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 वाह। इएह खातिर कहै छी, बदनाम नहि हम होबै नहि अहाँ के होय देब, बुझलियै? एहिना होइके चाही। तऽ लेकिन प्रेम में कते ताकत होइ छै। देखियौ, हम दोसर गामके छियै, अहाँ दोसर गामके छियै। आ कहियो अहाँ हमरा गाममे भेटऽ चलि जाइ छियै, कहियो हम चलि अबै छी अहाँके। ताकत ज्यादातर तऽ हम अहाँके गाममे इएह भेटै तऽ है। देखियौ, आब हमरा घरवाली रहते हुए आइ काल्हि ओकरा पर आब मोने दिल नहि जाय। एगो नहि होइए कि दिमाग साफ है नहि काम केनाइ। आ देखियौ, अहाँके देखते हुए बुझियौ चरफर्री आबि जाय, बुझलियै? आ ओकरा देखते बुझियौ माइंडे नहि काम करे है बुझलियै। हम चाहै छी कते जल्दी अहाँ हमर घरवाली बनि जाउ, हमरो जे हम एना होइत रखी। रहैया। आँय? कहलियै कते दिन एना रहबै हमसब। टाइम नहीं लगते, टाइम नहीं लगते। कनी हमरा पहले और कनी शरीफ गिरी देखाबे दिया, तब कमीना गिरी की होई है से सबके हम बता देबे, लेकिन लेट से। है ना? हाँ तो ल जेबे। तकरा बाद दुनू आदमी घसक चलब। घसकबे करबे की? पहले विश्वास बना लिअ, तकरा बाद निकलै छी। काल्हि रातिमे एती। रातिमे? हाँ। ये राति के तऽ की कहू निकले नहि दे, लेकिन हम कोशिश करब बुझलियै। आ कोशिश करब ना तऽ हम अपना नजदीक अहाँके लेट लगत लेकिन आबेमे। अहीं चलि आयब। हम आयब हाँ। तऽ और जुलुमे भऽ जेतै। ये हम चाहै छी ककरो से हम देखार अच्छा नहि ठीक छै, होय। हमही चलि आयब। ठीके है तऽ आँय जाउ, ठीक है, जाउ। बाय। माती दिने देखार माने कि लव मैरिज। ओ बड़ा काका हो की भेलै रे? देखी ने रे। की भेलै ओहे बात हम तोरो कहला छै। अरे जौन है रे मौसरी उखाड़े छलै जे उठबै ला। जौन के समाप्त छोड़ा देलखिन ना जे उठबे ने करतै, तेते बोझा बान्हि लेलखिन से। अभी जे कहबो तो माथा पीटो। जौन के देखबा की भेलो कह ना। ओ तोर बेटा ना कलवा। हाँ की भेलो बेटा, की गेलको तोरा? देखलिए कोनो दोसर गांव के छौरी जोरे मानी बात करत साही वाला गधा कहीं के हे, ना गधा, हम देखलियो तब ना कहै छियो। तू देखली, देखली? अभी हम देखलियो। अरे हमरा बेटा के बारे एहन बात बदला ओ के बात साही, साही गाछी रे, नेंगरा काका के गाछी ना, ओकरे में देखलियो दोसर गांव के लड़की, हम माने अपना गांव के ना है बात क माने तोरा दिमाग हर को शादीशुदा है, ओकरा शादी कर देने छियै, तू एहन गलत बात करै छी। आइ तक तऽ हम नहि सुनली हन ओकर शिकायत। ओ तऽ हम आ तू कलुआ भैया के नहि चिन्है छी की? हैं? अरे तू कलुआ भैया के चिन्है छी या नहि चिन्है छी, कहै के मतलब ओ आइ तक ओ शिकायत आइ तक नहि भेलै हमरा एते दिन में, एते उम्र में, अखनी तोरा के शिकायत केना मिल गेलो जे कोई फसल प्यार है? करे है तऽ बता के करे हो, हम देखलियो तब ना कहै ला एलियो। ए, दै छी, मुँह में खोचाइ देबो कनी हम, झूठ बजला तखन। हमरा अरे बेटा के बारे में नहि बज, फसा नहि, कोई दोसर छोरा होते। अगर आ सच तब बात तो रहलो तऽ? सच होते तऽ पकड़ि गेलै नहि हमरा लग, तब बुझबो सच। हम अकेले केना पकड़ लेब? तू तऽ बाते नहि माने बात केना बाते बुझू नहि तोरा? माने छह। नचा देबो खनी, बेटा दुइये ला माने कान कि चक्कर चल रहला। की अरे कहियो ओकरा तोरा हम सब? शादी कऽ देलियै जे साल दू साल 1.5 साल शादियो को होय वाला है रे, आ तू केना के दोसर से चक्कर करे रे? तोरा नहि ओते सुंदर ओकर घर वाली है, तू चक्कर दोसर से रे? बात तोरा नहीं मालूम चले रहे ना, चल रहल है जया जब फरार होते तो तब पता लग। फरार किया होते रे? फरार किया होते रे? होबे करतो, तोरा बियाह भेल। होबे फरार कर- किया होते? हाँ, बियाह होले तब बियाह एहन बात हमरा बारे बेटा के बारे में कलंक लगला तऽ बुझो हमरा से बुरा कोई मानी नहीं हम बदनाम करै छी ना। बदनाम नहि करै छी तोरा? ओ कनिया से ओकरा पसंद रहे होता तऽ केना चक्कर पसंद चले है कनिया, केना नहि पसंद है? हाँ तऽ ठीक एक साल है। से 1.5 साल होय कहि रहल छौ नहीं समझबा ना, बेटा जइया भागतो तइया। देख आंसर वाला तऽ मारि भेजो, उल्टे चाटे मारबो। हाँ। हमरा बेटा के बारे में कुछ बाजि नहि सकै नहीं कहबो, जा। हाँ, जाओ। जा, जा। गधा। लेकिन बात मानते तब ना, घर वाला छियै, खराब लगतै तऽ झगड़े करतै। शनिचरी के छी? कनी आइए। ओ दीदी। हाँ, के रहबै से कहू। नहि, कनिया। आब नहि जानलियै तऽ नहि पुछियै। आब तऽ अहाँ चिन्हतो नहि छी हमरा। चिन्हबे ने केना ने बेटी। हैं? काज एते रहै छै, की करियै? की करतै लोक से कहू। बुझले छथि। हाँ। ने हमरा कहलकै दाइ गे या ने मोन खराब छै, से नहि होइ छै जेनाइ कि जे जाइए तऽ 2 दिन रहि कऽ बुढ़ियाके सेवा सत्कार करि दियै। देखियौ कनिया, एगो बात कहै लए आयल हन, बुझलियै? अहाँके तऽ खराब लागत। की बोलू? कहू जे हमरा घरवलाके अहाँ कलङ्क दै छी। कलङ्क? ले हँ, लेकिन हम कलङ्क नहि दै छी। देखथिन बुझलियै? दीदी, रहि गेलै हमरा घरवलाके बात तऽ आइ तक पूरा गाँवमे हमरा घरवलाके नाम चलै छै। इहो जानै छथिन। कोनो एहन तरहके आइ तक हम अपना घरवलाके देखबे नहि केलियै, चाहे चोरी होइ, छिनारी होइ, बेईमानी होइ, डकैती होइ, कोनो चीज, कोनो चीज होइ छै। अगर हम बदमाशियो करऽ लागै छी, हम ककरो गरियबो लगै छी, कोनो बात बजैयो लगै छी तऽ हमरा डाँटै छथिन जे एना लोक नहि बजै छै। माने दयाके सागर छथिन समझियौ। आब एहन कोन बात अहाँ हमरा कहै लेली हमरा घरवलाके बारेमे? देखियौ कनिया, देखियौ कनिया, दयाके सागर छथिन ओ अलग भेलै, बुझलियै? लेकिन जे ओ काज कऽ रहल छथिन से बहुत गलत काज कऽ रहल छथिन। हम उएह कहै लए अहाँके एलहुँ हन। कोन काज करै छथिन? अरे ई चरौत गाँव नहि यऽ, बुझलियै? एहि गाँवमे से एगो औरत सब फसल छथि, बुझलियै? औरत सब फसल? हाँ, औरत सब फसल खबरदार, छथि। खबरदार जो उल्टा सीधा बजलखिन हम हमरा लग। कहिते छलियै जे अहाँके कहिते कहब छलियै। तऽ अहाँके नरसिन्नी तेज हेबे किया नहि करत, हेतै? लेकिन ओ अहाँके बात सौतीन अहाँ- बनत, सुनू, बुझलियै? बात अहाँ जे सुनै वाला बजती तऽ हम सुनती। अच्छा। लेकिन जे चीज हमर घर वाला आइ तक नहि केलकै हन, से बात अहाँ हमरा लग खिस्सा पसारै लए। अहाँ ओहि चीज के हैं? पीछा करबै जे हम आइ कथी गलत पीछा खिस्सा करबै? कहि रहल छी, हमर गलत से खिस्सा गलत पसारि छैहे रहल छी नहि। हम, बुझलियै हमर ने? से गलत छैहे नहि। ये सुंदरी जे ठाढ़ भऽ जेतै हमरा से के आगू में से तऽ हमर से थुकबे नहि करतै। कनिया, अखन अहाँके बड खराब लागल, अहाँके खराब बुझाइत, हम कहिते छलियै कहबै तऽ अहाँके खराब लागत, लेकिन जहन ओ माथा पर बैसत ओ औरत तहन नीक लागत। देखू, कहि जहाँ देलहुँ तहाँ ने, हमरा यहाँ घर वाला के बारे में सुनू फालतू बात पहिले। नहि बजू, मुँह सम्हारि कऽ अहाँ बात घर- मुँह बाजू। सम्हारे के हमरा बजै घर में छी। कोई किया अहाँ सौतीन घर बोलत? वाला सने हमर सौतीन जहाँ कोई किया बनत? ओहि गाछी में प्यार प्रेम करैया, ओतऽ चक्कर चलाबैया, बुझलियै? ए, घरवला अहाँके सब ई कुछ के कहियौ ना, ना ना, ई कहियौ ना जे हमरा दुनू सैबो के जे मेल मिलाप आब देखै छियै देखियौ। से अहाँ सब बर्दाश्ते नहि होइया। हमरा किया ना, हमरा से आब नहि छियै हम, नहि, हमरा से नहि, आब छियै, अरे हमरा सैबो तऽ बर्दाश्त नहि संसार हैत। रहै छै, आँय? लेकिन बहुत अहाँके एहन झगड़ा मौगी लगबै होइ लए छै हम एलहुँ जे हन। दोसर के सैबो के सुख नहि बर्दाश्त नहि, होइ छै। एहन बात कोनो नहि छै। अहाँके ई होइया जे ई हमरा घरवला के कलंक दऽ रहल यऽ। हम देबे करै छी, हम हम कलंक। नहि दै छी हमरा कलंक। घरवला के कलंक दै अहाँ छी। पीछा करियौ, आँय? अहाँ कथी हम पीछा करियौ, हमर बुझलियै? घरवला चोर छिनार छै, तहन हमरा हमरा कथी पीछा कहत। करियै ये? कथी चोर करियै? छिनार आँय? छिनार छथि। ए, अहाँके बुझलियै? सात छिनार हैत। हमर से अहाँके किया सात हैत? छिनार हैत। अहाँके बाप हमरा पर हमरा ससुर से छिनार के हैत। फेर बमा हमर से पोता नहि कयल करू, किया से कहै नहि छै, अहाँ अपने किया बमा नहि पोता कहब? हमरा उगार नहि अबैया, बुझलियै? उगार नहि अबैया, तहन वर्षक शब्द बाद भाषा नहि नहि बाजल आ करू, किया से नहि कहि दै बाजू? छी। किया नहि बाजू? बगा पोता करै छै। नहि हमर करतै। ससुर सन के हैत बाप दुनिया रे मे बाप, से। अहाँके ससुर पाग पाग वाला वाला छथिन, यऽ, हाँ। बसुआ के पंचायती के ताहि दुआरे लोक मारे छथिन, छन मुँह मारने बुझलियै फिरैया ने? बहू पता, के ताहि दुआरे मुँह मुँह तऽ मारने मारैया अहाँके घरवला, हाँ। अपना अहाँके घरवला लए से सोच करू। अहाँके काल्हि से भने ओ मारै सौ छै, दिन तै ने? करेजी पर आबि कऽ बैठत, करेजा पर, अहाँके तखन सौ नीक दिन हमरा लागत। किया याद? अच्छा, अहाँके से बाहर परदेश देखबै, रहैया, बारह गो सिनुर छोरी दऽ कऽ मौगी के देखै। घरवला लऽ आनत, वएह तऽ आ कहै बैठ छी। अपने रहबै अहाँके घरमे, से ओकरा बारह गो राखब छोरी ओहि मौगी के घरमे, देखै छै, बुझलियै? ओहि घरमे, एहि घरमे। तहन इज्जत अहाँके के जाइ छी नीक कपार पर लागत, चढ़ि कऽ बुझलियै बैठ ने? जेता, कपार पर चढ़ि कऽ। बैसबे करत, हम नहि बैसब, ओ बैसत, हाँ हाँ, ओ बैसत। अपना घर के सम्हारू ग, अपना जे घर के से जब दू दू सम्हारू साल ने। रहैया बाहर, के दू दू तऽ साल ओहिना रहै नहि छै कि रहैया, ने? तऽ कोनो हमरा छोरिया से पर मौगी के लऽ कऽ रहै विश्वास छै। छै, विश्वास छै से नहि, नहि, पर, अहाँके बुझलियै? से बड़ नहि, अथी, बड़ अथी बाल नहि, पर हम चढ़ जा, हमर कथी, से बड़ हमरा चोट संगे ने छी, लड़लहुँ हमर हन। से बड़ चोट छी, दोसर ने? तेसर तेसर छेबे है, करै जी पकड़ छिनार, काट लेबै। दोसर मौगी साथे तोरे गुलछा से छिनार छौ, देने तोरे फिरैया। ससुर छिनार छौ, चोरा छिनरा, जकर अपने से बार घैला तोला में मुंह धरते से मौगी तऽ हमरा से के बारे में कहै कहै छी तऽ बापो नहि समझ। ओ कालू भैया, बड़ा आजकल गाना गाबै छै, कहाँ जाइ छै? ओनी जाइ छी घूमे ला, ओहि गाछी में आर रौदा उदा होल कनी जाइ छी ओनी ठंडे में। आइ ई सब करम करे में तोरा अभी माने शरम नहीं लागे? हाँ, अरे तऽ गाछी में बैठना या ठंडा में रहना कोन करम वाला कोन बात तू है? गाछी में बैठे छु हमरो मालूम है, समझला? कथी तोरा मालूम हो? माने खोल कथी के मालूम कह हो रे? बतो। खोल तोरा के कहे पड़तो। कहला भौजी के धोखा धोखा दै छु, आँय? कथी भौजी के रे? मैं भौजी के कहाँ से लपेट लेली रे? धोखा दै छु, बियाह केने छ तऽ इहो बियाह ए, तोरा के कहलको धोखा दै छियै रे? बियाह कऽ के आनै छी, बड़ नीक हमर घर वाली है, हमर बाबू है, सब तऽ ठीके है, तऽ एहिमे धोखा के कोन बात है? नेंगरा काका के गाछी में तू कोन छोरी से चक्कर चले हा? बतिया देखलियो, शरम कर। आ ककरा जरे तू देख लेली रे? हम कहाँ कोनो छोरी से बतिया छियै? हम मौगी के नहीं चिन्है छियो, मगर हम तोरा देखलियो दुनू के बात करैत। देखी, आब मानि ले हम तू अखन बतियाइ छी, अभी दूर से कोई देखते तऽ इहो ने भऽ सके कि उ ओकरा से बतियाइ है, कोनो बाते बतियाइत होते। ओ तऽ बात करै छियै, हमहूँ करै छियै, एना हाँ। एना साइड के नहि करै छियै, एना एना नहि साइड के करै तू छियै, कहिया समझला? देखली सटल छली रे छोरी के साथे? हाँ, देखलियो तोरा परसू देखलियो। ए, झूठो- बाप के कहे झूठो गेलियो बोले तऽ के बाप बहुत नहि होइए। विश्वास करे हा। किया एहि लेल- करतो कोई विश्वास? एहि लेल तोरा एहन- कहलियो। एहन हम छेबे नहि छियै, गांव में कोई कह दिया कि कलुआ 2 नंबर के आदमी है। हाँ, 2 नंबर के, तीन हमरा नंबर पर के आदमी सबके छै, हो। विश्वास है, आ गलती से अगर हम कहियो लेबे ने रे, कोई विश्वास नहीं करतो, से खोल के कह दै छियै। ई सब करे में तोरा ठीक लागे हा? ए, करबे नहीं कर छै तऽ कथी करे करे में करे केने छै रे? ओ तोरा देखा देखी से ना सब बिगड़ते, समझला? बहू रहते वहाँ ते प्यार करते ने। सबके बौआ हम सुधार देने छी, सब उदाहरण में कहे है कि कलुआ एहन बन, कलुआ एहन शरीफ रह, बुझली? तू- आ तू बिगाड़े चल रहा है हमरा। कुमार में जे कैला से कैला, शादी के बाद तो आ कथी कुमार में के लिए? छिछोरापन छोड़ द, कहिया लफागिरी है। कहिया सुनली हन डूब के के मर जा। छोरी मोगी के चक्कर में रहली हन? अब कुमार बेटा में बेटी अब होए वाला है तब माने कि लफुआगिरी कर छा, ए, छोरी मोगी कर लफुआ छा, चल रहल सुधारे। छिनारपन। आ हम करबे करब मानि ले, तऽ तू की रोके वाला रे? हाँ, तऽ नहीं चले वाला है गाँव, ए, नहीं चले वाला है। सब। हम तऽ कहै छियौ खुलेआम कहि दी सौंसे प्रचार कि कलुआ एना एना लड़की के साथे करै छलै, अगर कोई विश्वास कऽ लेलकौ 1 लाख रुपया देबौ। हाँ, तऽ ओहो तोरा दंड देबौ 1 ओहो लाख। पूरा कऽ देबो, मन के पूरा कऽ देबो। मन के प्लान पूरा। बनाइन कोई छियौ। बुझबे नहि जया- करै है। हाँ, जया धराय बुझलियै वाला ने? करखा चूना पोति अच्छा, देबे ठीक है, ठीक है, देख माथा लेबै, खराब ओहो दिन करै देख छा। लेबै हम। गाड़ी लड़के पैसा आगि नहि लागल देतै, छै, पैसा कुश्ती नहि। फूटल छै, मर ए, की बात, मोरी सारा काकी। धुआ कहाँ के रहितन। केकरा गाड़ी दै छियै? यौ, फिंगर लऽ लेलक बजर खसुआ, आ कहलियै हम चाउर गहूम दै लए तऽ कहै छै आब सठि गेलै। तऽ ओ छोड़- बुझलियै? ओ बात आब के बात- अगिला महीना लेब। आब एहि पहिले कहू, बोरा छोड़ देलियै वएह टाटी वाला लग, हमरा तऽ हाँ, माथा तऽ छोड़ू खराब ना, कऽ अगला महीना देबे करत। मगर पहिले हमर पैसा कहिया महीना, कोन महीना देबै? आब अहाँके पैसा? आये भूलि गेलियै? 5000 यौ। जे अहाँके देलू हँ, 6 महीना से ऊपर भऽ गेल। अहाँ कहलियै कि 2 महीना में हम लौटा देब, कहिया देबै पैसा? सुनू, खाता नहि बिसरै छै, दाता बिसरि जाइ छै, बुझलियै? बिसरलियै हन नहि, लेकिन हेतै तखन ने देब, से एना केना? आइ तऽ 2 महीना के टाइम लेलियै, अहाँ 6 महीना बिता देलियै। यौ, खेनाइ नहि बनेलियै हन, जाय दियौ, हमर धिया पुता भुखले हैत, हम कहिना जाइ छी हमरा अपना पैसा घरे। दियौ, पैसा दियौ। जा, घर ई पर कोनो जाइ छी बात तऽ घर भेलै? पर नहि रहै छियै, आँय? अभी मिल लिया हमरा पैसा दियो। मतलब ई बौआ बौआ कहलहुँ तऽ कपार पर चढ़ि गेलहुँ की? कथी कपार पर? आँय? तऽ कपार पर चढ़ि गेलहुँ। हाँ तऽ छोड़ने जाइ छलहुँ अहाँके, छोड़ने पैसा जाइ दियो छलहुँ। हमरा। पैसा अखन दऽ दिअ। तऽ कहिया देबै? हम घर पर जाइ छी तऽ घर पर ही मिलै मतलब छै। गाछ छै तऽ हिला दिअ, पैसा लऽ कऽ दऽ दिअ। हमरा नहि चाही, हम पैसा अहाँके देलहुँ ना, हमरा पैसा दियो। हम सूद नहि दिया लेलहुँ, देबै। बुझलियै आब? कथी नहीं लेलियै? नहीं लेलहुँ हम। देखो ज्यादा पचावे के हाँ। अथी नहीं करू। हम नहीं लेलहुँ। ऐसे गांव में कोई नहीं अहाँके पैसा दैया। हमरा सब दैया, हमर के मुँह दैया? एहन के छै जे दैया? हमरा घर के पाइ लोक दऽ ऐसे हमरा बुझलियै? कन कन के लिए कन पैसा कन के मांगे लिए। ले। कहिया कोने लग गेलहुँ खराब कन छियै। आँय? पूरा गांव हमरा में से लेलहुँ तऽ बड़ नीक, हम लेलहुँ तऽ बड़ खराब। हाँ आँय? अखन हमरा बेइज्जती कऽ रहल छी, एहिठिन हमरा हाँ घर तऽ में खाना बेइज्जती- नहि हाँ बनल तऽ अहाँ बाल बच्चा बेइज्जतिये भूखल लायक मरल छियै। यऽ। आँय? पूरा गांव में पैसा पचा लेले, हमरो पचावे के मोन है की? तऽ अहाँ तऽ एना करै छियै जे अहाँके पचेबे करब की नहि? हम कुछो मानै आँय? छी, हमरा जे पैसा देन छी हमर लौटा। अच्छा नहीं देब। नहीं किछु देबै? करब? हाँ, नहीं हाँ, देब। तऽ पंचायत बैठा। नहीं देब। जाइ छी 10 बैठाब, गो लोग के लाबे कोन लेल। मुखिया के आनू, केना नहि? कोन मुखिया। सरपंच के आनू, सबके मोछ उखाड़ि हाँ, लेबै। तऽ जुर्माना सब तऽ- मर्दावा के मोछ उखाड़ि लेबै। पंच हाँ, तऽ सबके। मुँह है कुछो बोल आ देबै। पाग जे जब छै ने मुखिया आयत अहाँके, ना, से तऽ पाग बोली नहीं के निकलत अहाँके। चप्पल बराबर कऽ देबै, माथा बुझलियै? कोन आदमी के हम पैसा दे देलहुँ, कोन आदमी पछताइ के छी अहाँके पैसा देख देले, के। पाँच बार पैसा वाला। पचौनी कहि के। अपना खाय के ओ तब ने पाइए कोई नहि दे है। छनि या दोसर के दै छथिन, पचौनी वाला हमरा करै खाय के छथिन। औकात ओहे से लेलियै, हैं, हमरा से ओएह कर्जा से ये। लेलियै, देशो भेषो से पता चलै छै। हाँ, तऽ अपना पैसा कमाइ वाला पर। छै तऽ अपना कमाइ अपना पर कमाइ करै पर, छथि। केकरो नमरी कमाइ लै पर। छथि। तऽ नहि, नमरी तऽ हमर गिनवा लेब कि लेलखिन तऽ 500 बड़ गिनवा नीक। लेब, देखियौ। हे, एगो जा छू लो। रुपैआ नहि देब, नहि देब, नहि नहि देबै? देब, हाँ, जा नहि छू देब। मुखिया सरपंच के, जाउ देखियौ ने, केना ने मुखिया घर पर बेइज्जत सरपंच करै की छी अहाँ। करै छै? नहि दै छियै बेइज्जती करता, पैसा। पैसा तऽ बेइज्जती। लेके रहब हम हे, अहाँके। आरा मशीन दऽ कऽ चीरा लगा ओएह। एना कऽ के कहैत रहै छियै कि तू जगह पर पहिने से पहुँचल रहियै, लेकिन ना, जे आदत छै से सुधरऽ वाला नहि छै। कहू ने कखन एलियै? कखन आब एलियै? आधा अहाँ हमरा- घंटा से ठाढ़ छियै तऽ। तऽ कहियो अहाँ तड़पा दै छियै, कहियो हम अहाँके, तऽ जान से तड़पेलियै ने आइ हम। लेकिन ई ठीक बात नहि छै, कियाकि हम दुनू चोरा के भेटै छी ने। हाँ तऽ चोरा के भेटै छियै तऽ कोइ बुझबो नहि ने करै है, आ हम कहै छी बुझियो ने गेलै हन, बुझलियै? हम अहाँ जे मिलै छियै पता नहि देखियौ के- पहिने जे अबै ने तऽ किछु टाइम भेटै छै साथमे रहऽके। जे टाइम तऽ एना की भेटै होइ छै है। कि हलबल हलबलमे भेट करू आ चलि तऽ जाउ। अभी हलबले भेट कऽ रहल छी, कियाकि हमरा पुक पुक भऽ रहल है। मतलब? अरे कोई ने कोई छौड़ा देख लेलकै, एगो हमरा गाँवके फुचका छौड़ा, आ ओ छौड़ा तेहन ढिंढोरा पीटे वाला है। हाँ। ओ हमरा कहलकै हम देखलियै छल, आ हम कहली ढिंढोरा पीट देली, सबके कोई बुझबे कहै नहि छै कर जे मतलब ए, कलुआ ललिया से फसल छी से से नाम हमरा नहि नहि चिन्है नाम छल। नहि जे हमरा चिन्ह गेलै। हाँ। आ अहाँ दिया कोई कहै छलै, कोई मौगी छलै, औरत छलै, लड़की छलै, आ ढंग से बजबे नहि करतै। हम कहलियै कोई विश्वासे नहि करतै ओकरा। ओहिसँ की फर्क पड़ै छै? प्यार करऽ वाला अहिना बदनाम रहै छै। एतबा एतबा बात माथा में जेबै तब तऽ भेलै। हम नहि लै छी, हम तऽ चले ठोकि देलियै हन। आ हमरा गाँव- प्यार में इतना इतना चलैत रहे। हाँ। हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो। वाह क्या बात है, है ना? मिलने का मजा तो आएगा। अहाँ हियाँ के केना छी? आबि गेलियै? के छी? हमरे कनिया है, हमर घर वाली है। डिस्टर्ब भऽ गेल है ना? कनिया रे शरदुआ, केनियो तऽ शरम करि ले। तोरा खातिर हम एहि गाँवके अंदर कोई भी अगर तोरा बारेमे एक लबज आबै छलै हमरा कहै लए, तकरासँ हम लड़ाइ करै छलियै। ओहि अंगूरी दीदीसँ के ओते हम गारि देलियै ने, भगा देलियै, लेकिन तोरा पर हम आँखि अहाँ- मुनि कऽ भरोसा अहाँ करै तऽ छी। विश्वास कऽ सकै छियै कि हम ओहन नहि छियै, लेकिन कनि मनि ओनाहिते मिले जुले लगलियै हन, बुझलियै? सही बात, सही बात। हमरा एते विश्वास छै जे हम खुद गलत छियै कि सही छियै सेहो नहि हमरा मालूम छै, लेकिन अहाँ कतेक पवित्र छियै ओ हमरा पता छै। अहाँ से हम प्यार नहि करै छी आँय? एक घिनौना सुन बोल ना, ई नहि, प्यार ज्यादा शोभा मोहब्बत नहि के दै गप छौ। तो एतऽ कर है ना? हम जाइ छियौ, 9 बजे ओतऽ पहुँच जइहे। तऽ सुन न, सुन न, ए हम एगो बात कहियौ, तू जो, बुझलियै? हाँ तू जो, फेर से तोहर अयतौ पीछे पीछे, है ना? फिर मंदिर में बियाह कऽ लिहे आ घर में आबि कऽ एते रहिहे। अहाँ नहि सोचियौ, बुझलियै ने? हम अहाँके एते हम केना नहि सोचियौ, एते केना नहि सोचियौ? तोरा अखन तक जी में डर नहि सोचियौ? तू हमरा सामने में तू मौगी के हाथ पकड़ रहल छी आँय? देखियौ। आ ओ निर्लज्जिया एको रत्ती शरम फेर नहि कहि होइ दै छै कि छी, जब अहाँ अपना जब के बुझै छै देखू। ओकर बाउ छै तैयो ओ दादागिरी देखा अहाँ रहल छै। अहाँ अपना मर्दाबा के किछो कहि सकै छी, हमरा पर अच्छा। कोई दायित्व नहीं बनी अहाँके। सही बात तू कहली, जब अहाँ हमर शांत अपने रहू ने, हमरा सिक्का बहू के खोट बात छै नहि तऽ कहू तोरा ने हम की ओकरा कहि कहि सकै दियौ हमरा हमरा पर लांछन नहीं लगाबे। ए, ओकर घर वाला छै हम ओकरा प्रेम तऽ- करै छी ककरो से। तोरा ई पसन्द छौ ने? हम मानै छी हम कारी छी, हम सुन्दर नहि छी, तोरा सुन्दर मौगी चाही, है ना? मोट मिलंगा चाही, स्मार्ट चाही, है ना? विसुंदरी चाही। कोई बात नहीं, तू अपन जिंदगी एकरा साथे जी ले, है ना? हमर गलती छलै जे हम तोरा सनक पति पर भरोसा केलियै आ एहन तू नहि हमरा कुछ है, पीठ अहाँ पर ज्यादा- खंजर मारली। ज्यादा नहि दिमाग कुछो लगा। केना नहि छै तू रह ओकरा साथे हम जाइ छियै देखा दै कहो छियै। नहि जाइके। हम जेतै तऽ ई आत्महत्या करै जेतै। लए जा रहल छियै हमेशा सुन हमेशा ना। ओकरा संगे रखूस रखूस अरे मौगी सब अहिना घरवाला के ककरो संगे देख लेलक ने तऽ नंगरी पटपटाबऽ लागल अहाँके बुझाइए एहन नहि है। कि नुनो नुनो चाट सकै छै आ जहर तऽ दूर सुनू के एगो बात बात छै। कहै छी आइ हमर हम कनियाके बढ़िआँ से जानै छी बुझलियै अभी जेहन हिसाब से भागले हन ई कुछ कऽ लेतै ऐसन करू जे प्यार मोहब्बत भेलै से रह दियौ अच्छा। अहाँ भूलि जाउ अहाँ जाउ अपना घर। ओ तऽ कनिया अहाँके नंगरी पटपटेलक तऽ अहाँके दिलमे जे छै भूकम्प हुअ लागल आँ आ केना एते नहि दिन हमरा संगे जे अहाँ स्लीपापा केलियै ओकर की देखियौ, ओकर उ की सब जे- मजाक रहै जे होइके छलै मजाक रहै हम भेलै। खिलौना रहियै चलब घरे तऽ चलू हमहूँ संगे संगे बात चलब। बुझैके कोशिश ए करियौ। बात की बुझू हम ओहिमे से नहि छी कि ककरो यूज कऽ लियौ आ रोड की पर चाहै छोड़ छियै दियौ कि कान घरमे लेलक खून ही खराबा हो ही जाए? ही ही कऽ लेलक अपना घरमे सटक गेल ओहिमे से ए, नहि कनी छी बात हमर समझू अपना ना। हक के लेल तऽ ककरो घरमे ढुकि सकै छियै नहि बुझबै अहाँ हमहूँ चलब अहाँ संगे की चाहै छियै घरमे खून खराबा होय किछो होइ आ लिखले होतै खून खराबा तऽ की कऽ सकै छी चल चल।